आम रहे के काम पर नहीं कहल। रे नहीं सुनै छी ओ तऽ दस हल्ला कर छी तोरे। अरे तोरी ई रे रे एना कैला के ने केहन जमाना चलि एलै। कथी कहै छी कहू ना। अरे तोरा तखनी से हम हल्ला कर छी, थाल में दौड़ के एली आ तोरा सुनाई नहीं दै हो। नहीं दे, काम के लागी फोन केने छलियै, धरफड़ी में जा रहल छी तऽ। कतऽ जाइ छी? साउजी घरे। साउजी घरे? हाँ। तऽ हमरा लागे चाउमीन ल ली। अहाँके चाउमीने खाय के तऽ एना केला बजै छी? कनी प्यारो से तऽ बाजू। जा अरे तोरा प्यार से नहीं कहलू हम, आब कथी मक्खन लगा के कहियो तब प्यार होता। नहीं नहीं ठीक है। चाउमीन में सॉस नहीं धरई है, जो जल्दी। सॉस नहीं कभी देला? नहीं। अच्छा ठीक है, आरो कुछो? नहीं कुछो नहीं, वो तो पेट है कि गेठे आदमी के, आ जल्दी ला के रे। अरे सुन। कथी काका? अरे ओ माई छलो कि दाई छलो? काका हमर बहू छलै, केना बहू छै? अरे बो ककरा रे रे कहै छी से कह दे। हैं? हो काका। अच्छा बिना रे के तऽ एगो शब्द बजबे नहि करै छै। पर सब दिना कहे, कोनो एके दिना कहे है? ई कोन आदत छै रो? घर वाला के लोग रे कहते हैं? हो बा, हमरा घरे हमर बहू हमरा बापू कहे है। बाबू कहै छै तोरा बाप के? हमरा बाप के कथी कथी पप्पा जी। रे नहीं फेर तोहर कनिया के संस्कार तऽ हम देखबे नहि केलियौ हैं? घर में राके कतऽ रही कहलकै रो? हो काका उ हमरा प्यार से कहे, बात बुझ न। रे कोन एहन प्यार छौ जे तोरा प्यार से रे कहै छौ हैं? रे टे करते या कहने प्यार कर देलु है ने? तू ही सबटा एगो लोक छी हैं? हमरा सबके कनिया रहै एक बाजी ने बाजे, एतऽ के घोग लटकल रहै 4 बेर के हैया सुनू ना तऽ ततबे जोर से मिधि मिधि बोलै छलै जे हमहूँ नहि सुनिए। आ पूरे पूरे मोहल्ला में रहि रहि कहि रहल छौ जोर मरि जेतौ तोरा सनक आदमी सब। हो काका नहीं सुनैत रहै छी ने तऽ कनि जोर से कहे मात्रे तऽ तोरा तक सुना जाय है। ओना रसे रसे कहैत रहे हमरो कनिया। बड़ बढ़िया बड़ बढ़िया, रसे रसे कहै छौ या जोर से तऽ आखिर तऽ रैया कहै छौ ने। आँय? रैया भेलै ने। अब जे कहो ओ तऽ हमर घरवाली ने, हमरा अपन जे कहे। ओ तोरा घरवाली नहि बुझाइ छौ, तोहर माय बुझाइ छौ, बुझला कि नहि? हे। ओकरा 1% संस्कार नहि छौ आ नहि तू अपन संस्कार के नाश कर दे, बुझला? ये। हाँ तऽ कथी है ओहिसँ बढ़िया, ओहिसँ बढ़िया कहीं सब दिन लात जूता मारतो आ तू नीक जकाँ मर्जाद से रही जो। ओ हो काका हो। आब कथी? अपना घर वाला के रे नहीं कहे है। अरे बेवकूफ, घर वाला के रे कहते हैं तो छोट छोट धिया पुता के रे कहल जाइ छै, बेटा भतीजा के रे कहै छै, आ से तोरा रे कहै छौ। ओ काका हम कहै छी हमरा प्यार करी। ए ओहन प्यार फूस आर तोहर प्यार में तू तऽ सार बेकारे धरती में जीवित छी, मरि जो कम से कम बुझबै ने गाम में एगो चलि गेलै स्वर्गवास भऽ जो। जो बूढ़ पुरान काका है, एकर बात जे हम दिमाग पर धरू तो मुर्गी हमरा से भरि मन प्यारो नहीं कर सकती। मुर्गी के लागी चाउमीन लाद दै छी। रे अर्जुन रे, रे अर्जुन कनी सुन नहीं अन्नी, कतऽ जाइ छी रे? आगे भौजी बोल। गे हमरा के कथी के कहै छै तू रे? आ हमरा रे कथी के कहै छै तू गे? तो जा तू हमर देवर छे आ हमरा से छोट छे तो तोरा गे रे नहीं कहबा। जा तू हमर भौजी छे आ हमरा से नमहर छे त गे नहीं कहियो गे। तो यही कहबे कि भौजी छे तो यही कहबे ने। ए मतलब तू हमरा रे कहबे आ तोरा हम यौ कहियो। हाँ तो कथी हम सब के रे कहै छियै। ए एक हाथ से ताली बजी गे। रे हम अपना घर वाला के तो यौ कहबे नहीं करै छी आ तोहर मुंह बेसी चिकन से यौ कहबा। आ तोहर मुंह कोन सा चिकन हो गे? हम अपना दीदी के तो दीदी कहबे नहीं करै छियै आ तोरा हम यौ कहाँ दुन कह जी गे। जा, तू जा, जा। जो नी। तू जो ना वनी। गे तू जो ना, हम तो जाय छलियै तू टोक देले है। संस्कारहीन बच्चा कहीं के नहीं। आ हे गे हमरा जे संस्कारहीन कहले ने हाँ। तो एके लात में थाल में गिरा देबू से आ बुझ तोरे को छेड़ देतौ से? आँय? केहन संस्कार बाप मदार देने भौजी के गे कहै छी? आ तोहर बाप मदार केहन देने हौ? हमर बाप मदार सही संस्कार देने रे कह। हमरो बड़ी निमन देने हौ गे कहे के। हमरा गे कहै है देख। आ हमरा रे कहै थी ता। आ ये काकी एगो बात कहू, हमर देवर है, हमरा से छोट है, त रे कार नहीं लगेबै त यौ कार लगेबै। आमे कनिया, तू कोन दुनिया के छ? देवर के कोई रे कहै है? क्या माय गे, हम त कहै छी, घरो वाला के रे कहै छी। तो तोरे घर में छल तो दोसर नहीं छल तो हाँ। बाप रे बाप हम तऽ कहै छी हमरा टोकबे नहि करू। तो नहीं टोकबो ना, भाग नहीं से। आ तऽ कैला टोकलिया? टोकबो नहीं करबो, भागे से। भागै। छोड़ दे, एका जरा मुंह नहीं लगाई, बुझो कथी। तऽ हम कहाँ ओकरा, तऽ हम कहाँ ओकरा बजबऽ ला गेलियै, उहे हमरा टोक लगा सीधे कही रे अर्जुन रे ये निया ये निया। एकरा आब छथिन मेथिन कथी लोग कहाँ। रे बेटा तू कोन काम कर छले, जो अपन काम कर। हाँ तऽ हम जेबे करै छी आ कहि दही एहन बोली रहती तऽ आइ दिन से हमरा टोकू लागी नहि। हाँ तो जो ना ये जाई एकरा टोके लागी, बाप रे बाप। जो ना रे आइ कथी गुमरी छै। जो ना बेटा जो ना, करा सुनै छै एकर बोलिए। तऽ कहले भगवान मुँह देन तऽ बजबे नहीं करू से। हाँ, तू बाजा कनी एगो बात कह त, तोहर बाप मतार कनिको संस्कार नहीं देने छ। देखले बुढ़िया हमरा मतार बाप पर नहीं जो न कह देली तोरो गे गे कह लगबो। हे कन्या गांव के बेटी पुतो छ, कनिका बोली सुधार ला। तू सुधार ले अपन बुढ़िया पाको कहीं के। जो तोहर बोली कहियो नहीं सुधरतो, केहन एकर बाप मतार कनिको संस्कार नहीं देने। फरवरिया महीना कतौ निकलैये बेकार छै, थाल खींच चारू भर कतऽ जाउ। रा बाबू अही बैठल छथिन? हाँ एखन एबे केलियै कनिया, की बात? देखियो ना बाबू कदवा पड़ल है, कोई जाने बन नहीं भेटी है, हिनका बुझल है? बुझल के कोन बात छै, ओहि टोला में जा ना मरकुन लोक है सबटा तऽ घरे पर बैसल रहै छै, जेतै ने ओ सब किया ने करतै। अब ओहि टोला जाय पड़ती बाबू? नहीं होम सर्विस है छै जान हैं? नहीं बाबू से बात नहीं है, देखथिन ना छोरा के पठेने छलियै ओहि टोला ने, आ रास्ते में झगड़ा कर लेलकै रूपचंद के कनिया जोरे। ओकरा कनिया देने झगड़ा भऽ गेलै? हाँ बाबू। कैला? बाबू नहीं बुझल है ओकर कनिया के बोली केहन है, छोरा जाय छले रहि कहि के हल्ला कऽ देलकै, आ ऊपर से हमर बेटा तेहने बदमाश उहो गई कहि देलकै, ओहि लागी दुनू के भऽ गेलै कहा कही। भने कहलकै आदमी तेहने छै रूपचनमा, खाली मन बढ़ा देने छै की कहबा। नहीं बाबू एगो बात कहू तऽ ई कन्या बहुरिया भऽ के रहि रहि कैसे बात बढ़िया लगी है? हमरा की बढ़िया लगे तो घर वाला के बढ़िया। अरे रे कखन काका तोरा समझेलियो तऽ कहै छलियै हमरा काका प्यार से कहै छै, बड़ी प्यार से। ओ काका प्यार है तब ना, देखै छै चाउमीन ले लिअ। अरे बिना चुप सॉस वाला। रहो, मारि भऽ जेतियो अभी, खून भऽ जेतियो। केकरा? तोरा कनिया दरे एकर बेटा के झगड़ा भेलै, कहै छलै हे रे अर्जुन माँ तोरा तऽ कहै छी हमरा प्यार से कहैया, ओकरा कोन प्यार से, भरि गाम के लोक के प्यारे करै छै तोहर कनिया। आँय अहाँ बेटा के कहलक हमर कनिया? हाँ ये बौआ हमरे बेटा के कहै छल, तऽ हमर बेटा कहाँ छोड़लक, देलक जवाब अहाँ कनिया के। ए ई सार के बेटी आब दोसरो से लड़ाई झगड़ा करे के स्टार्ट कर देलकै। लड़ाई झगड़ा करै नहि छौ, भऽ जाइ छै बात बात में, ककरो कहि दै छौ रे ते बात लगे भऽ छै झगड़ा। एगो बात सुनि ले छौड़ा, आबो कनिया के समझाही, नहीं तो भरि गाम में जो प्यार करने फिरे छौ तोहर हिसाब से रे के मतलब हे, प्यार। काका, हमरा से बात हमरा लग करे। जे ओहन प्यार वाला शब्द रे जे कहलको तो गर्दन पकड़ के हम अड़ि देबो। हाँ बाद में नहीं काका तू मारि कऽ देबो। ठीक है काका, ई चाउमीन एकरा आइ बीख भऽ जेतै, बीख। ई चाउमीन नहि ओकरा बीख पिएबै आइ घरे हम। हमरा लए फुर्ती देखै छै सार घर में जाके बजबो नहि करतै, एकर बात हम नहि बुझै छियै। जा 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 कनिया जा, ओहि टोला में जन भेट जेतौ जा। हेतै बाबू हम जाइ छी। जा विचित्र आदमी छै, एहन नहि देखलियै, बेसी डिजिटलाइज भऽ गेल छै अगर कनिया रे में पुगै छै। अरे सर हट, हमरा सबके रहती तऽ सुतले में हम माहुर खिया देतियै आ भागि जेतियै भोरे। अखनी गेली मोदवा, एखनी तक लिया ता पता नहीं, भूख लाग गेल, खाना बनबऽ के बेर भऽ गेल। आगे मुगी ला चाउमीन पहिले। तू चुप पहिले। कथी रे? तू अब अर्जुनमा से प्यार करे लगले? हाँ रे दिमाग नाम के चीज नहीं हाँ, कथी सब बजै छ बकलिया ले बता। नहीं नहीं तू प्यार नहीं करे छी त कैला तू ओकरा कहली, कैला तू ओकरा कहली? रे तू कथी बजै छ, हम कथी कहली अर्जुनमा के? कथी कहली तू? जे हमरा प्यार से जे कहै छै से तू ओकरो कहली। ओकरा हम कथी कहि देलियै या? ओकरा? हाँ तू हमरा कथी कहैत रहै छी? रूपचंद। रूपचंद नहीं, रूपचंद से पहिले कथी कहैत रहै छी? रे रूपचंद। तो उहे तू केना कहलियै रे अर्जुन? कहली त कथी? तू केना कहबी जब तू हमरा से प्यार करै छी, तू ओकरो से केना प्यार करबी? कर कुत्ता, तू हमरा पर हाथ उठेबे तोरा कुत्ता औकात भऽ गेल रे, कहि देली तऽ भेली। आगे रे तो तू हमरे प्यार से कहै छले ना, अब दोसर के कभी तो हमरा करे दे घटत करिया जे कैला करतो तोहर रे। हम कहली हमरा से छोट है तैला रे कहली कि उ तोरा प्यार करै छी तू ओकरो प्यार करै छी रे कहि का। आय बुद्धि नहीं हो बुद्धि। हम ओते बात नहीं बुझै छियै, एकटा बात कहि दै छियौ तोरा। कथी? ने हमरा रे कह ने टोला पड़ोसा के रे कह। कैला? कैला कि तोरा एहि चलते झगड़ा भेलौ हँ, एहि चलते झगड़ा केलको ने? झगड़ा भेलै तऽ क्या जितलिया? वो जितले झगड़ा में कि हम जितले? मर मर छी आइ के मार हमरा। गे, एहिमे जीत हार के बात नहीं, में संस्कार के बात है। पिंगला काका हमरा कहै छली कि तुहर कंकिया रेटे जे करे हो आ काल्हि भने हमरा जे रेटे केलको तऽ बुझि ले बौआ। अच्छा तो तू अब ओहि पिंगला के बात पर घर चलेबे? हमरा कबे रे नहीं कह यौ कह, घर वाला के लोग यौ कहै है कथी तोर मुंह बेसी अथी भ गेल? तोरा तऽ ऐसे नहीं कह छोड़ रे, तोरा तऽ हम सब दिन से कहै छियौ जैसा प्यार करी तो ये सा। ठीक है, एकटा बात तू हमरा कह, तू कथी कहलिए? बोलू छोट के रे कहल जाए ने? हाँ। हम तोरा से छोट छु कि जेठ? हम तोर घर वाला छु ना? हाँ, जेठ छियै। जेठ तो तू हमरा केना रे कह देले? तऽ प्यार से कहै छियौ ना। एहन प्यार हमरा नहीं चाहिए, कल्ला दबा दू हम। देख मर्दा छोड़। अही प्यार के चलते हम पूरा टोला में घिना गेली। छोड़। कह देलियो मुंह के बोली बंद करबे कि नहीं? कहला नहीं करबे। तो मुंह नोचा जेतौ। पिंगला के बात पर चले छै, पिंगला तो पिंगला तो घर चला देता। हाँ? नहीं बात बुझा वाला छै। तोर फुट्टा। तू ना बात एक दू मुका से तू बाते नहीं बुझा वाला छै। ओ बाबा रे, छोड़ ना रे, ये छोड़ नहीं है, ये गोर लग जा ओ बाबा। छोड़बो तक ना जखन तोर बोली सुधरतो। ये नहीं कहीं रुपचन छोड़ दू। रे रुपचन ने छोड़ दे रे, ये रुपचन, ये रुपचन, ये रुपचन छोड़ दे नहीं आए। ये रुपचन, ये रुपचन, रुपचन ओ नहीं यार नाम ने लेल जाए नाम ने। ये हाँ। ये घर वाला की ये कहे। हाँ ये कहे आ सास ससुर के ये। हाँ तोर पड़ोस के लोग के ये यहाँ अपना से छोटका के रे रे नहीं ता कन्या बहुरिया छी गांव के। यो यो ये यो बड़को के यो ये यो बुझली ने? हाँ बुझ गेली। संस्कार सब पछाड़ी हटले तो तोरा हम आगाड़ी कर देबो मुर्दा धक। आउ ना चाउमीन लू ना। तो चल रे तू खा लिया। नहीं के बेर में केना सुधर जेतै? अते दिन के रे कल ये कोन बेर के सुधार? ये हाँ। हाँ चलू ना हमहू खा लै छी। चल चलू चलू। हाँ कनी 2-3 दिन लगते लेकिन कम से कम ठीक रास्ता पर तो चल एते। ई टोल पड़ोस के लोग तो हमरा गाय तो नहीं पड़त कम से कम।